आदरणीय प्रमुख बाबू विनोद बाबू, हमार सम्माननीय पूजनीय मीना मैडम, मैथिल समन्वय समिति के संरक्षक आदरणीय डॉक्टर संदीप झा जी, वरिष्ठ समाजसेवी एस सी मिश्रा जी, मिथिला मंडल के अध्यक्ष आदरणीय अमरकांत झा जी, प्रफुल्ल बाबू, निशिकांत बाबू, हिमांशु बाबू, जयनारायण बाबू, अनिल सिन्हा जी, सतीश बाबू, शंकर बाबू, गोविंद बाबू, जय माधव बाबू। एहिठाम एहि मैथिल समन्वय समिति के ललित जी, अमित बाबू, प्रोफेसर कृष्णकांत बाबू, अरुण बाबू, वी एम झा जी, ललित बाबू, पीताम्बर बाबू, धनंजय जी, हमर कमल कमल भाई, जते गोटे प्रवक्ता राजकुमार झा जी, अंगद जी, हम एहि सभा में सब गोटे के हार्दिक अभिनंदन करै छी। महिला मंडल में हमर सब एकटा बुझियौ जे संग देल है एहि बिहार मित्र मंडल के वर्तमान अध्यक्षा श्रीमती इंदु झा जी, डॉक्टर प्रतिभा झा जी, फुदुल रविंद्र झा जी, संगीता जी, सबके हम धन्यवाद ज्ञापन करै छियै। और अहाँ सबके धन्यवाद जरूर देब, चूँकि हमर झा नाम के, मिश्रा नाम के विनोद बाबू बिहार सरकार में एक कैबिनेट मंत्री के रूप में पदस्थित छथि और मैथिल समाज के जे हिसाब से इनका रेपुटेशन छनि, ताहि हिसाब से इनका सम्मानीय छथि, आदरणीय छथि। मैथिल समन्वय समिति जेना कहलनि हँ उद्घोषक महोदय प्रकाश बाबू, एकर शुरुआत मकर संक्रांति 2016 में एही जगह पर श्रीमती पुतुल रविंद्र झा जी के अध्यक्षता में हमार पूर्व संयोजक धीरज चंद्र झा जी एवं करीब करीब जतेक लोग उपस्थित छी, सभक समक्ष मैथिल समन्वय समिति के समुचित गठन भेल। चूंकि समन्वय के लेल संस्था के अंबार लागल छै, संगठन के कमी नहीं छै, लेकिन एकर मुख्य उद्देश्य एकेटा चीज छै जे सबके मिलाओ, सबके एक प्लेटफॉर्म पर आनू। संस्था जतऽ जे छै ओ अपन अपन काज कऽ रहल छै, तकरा कोनो तरहक हमरा सबके डिस्टर्ब नहि केनाइ अइ। हमरा सबके सबके लऽ कऽ जे एकटा सेंट्रल हेबाक चाही, जे आदमी कतौ जेतै से कतऽ, तैं क्षेत्रीयता से बढ़ि कऽ ऊपर उठि कऽ मैथिल समन्वय समिति एकर अपन प्रारूप बनेलक और ओहि प्रारूप के तहत ई अपन काज धीरे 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 अपन लक्ष्य और उद्देश्य में निरंतर लागल है। माननीय विनोद बाबू, अपने हमरा साथ सिरमौर छी, चूंकि राजनीतिक मंच नहीं छियै, हम सब राजनीति से एकरा दूर रखने छी, लेकिन श्रीमान कनि सुनबै, संगठन ई ई सोभिनियर नहीं छियै, इहो अहाँ हम क्लियर कऽ दी। एहि के ऊपर भी लिखल छै मैथिल समन्वय समिति एक नजर में, मात्र 14 पेज के छै, जाहिमे अगर अस्थिर से देखबै तऽ पूरा निचोड़ अहाँके एहिमे बुझना जायत। जे एखन तक की केलकैए आओर आगू ई की करतै। एकर दिशा निर्देशका कहि सकै छियै और ये अपना लक्ष्य के लेल जे एखन तक कार्यक्रम कऽ चुकलैए और जे करऽ वाला छै, जे एकर मिशन छै, ओ मिशन निरंतर पूरा हेतै, ओतेक हमसब आशावादी में छी। समन्वय केनाइ कठिन काज छै, लेकिन हमसब या हमर संरक्षक महोदय छथि, हमर टीम में एहन एहन लोग छथि जे अथाह काज सब किछु सब हाथ में दै छथिन। हल्लुक काज तऽ सब काज लै छै, लेकिन एकटा जे रिस्क वाला काज छै, एकटा जे भरिगर काज छै, ताहि काज के लऽ कऽ हमसब एकटा बिगुल फूकने छी। और मैथिल समन्वय समिति के खास कऽ कऽ हम एकर संगठन पर में 2 लाइन बाजब जे एकर हम शुरू से लेकर एखन तक कदम में कदम में छी। हमहूँ एकरा नौकरी करे वाला आदमी छी, कतौ कोनो तरह के राजनीतिक परिवेश के छुआछूत नहीं है। समन्वय केनाइ एकर मेन जिम्मेदारी छै और समन्वय असगर नहीं हेतै। हम 5 गोटा फोन पर मोबाइल पर गप करबै तऽ नहीं हेतै। ताहि के लेल संगठन के विस्तार करे के लेल हम शाखा वाइज सुदूर मुंबई से लऽ कऽ गांव या गांव से लऽ कऽ मुंबई, ये हमारी योजना है मैथिल समन्वय समिति के। मैथिल समन्वय समिति एखन 11 टा शाखा ऑलरेडी जे हमर प्रायः 1-2 गोटा नहीं हेता तऽ नहीं हेता, ते तऽ हमर शाखा प्रमुख सब सेहो आयल छथि। मधुबनी में सेहो हमर 15 टा शाखा खुलि चुकल है और ओहि शाखा के माध्यम से 1 बाय 1 हम संस्था के बढ़ेबै और संस्था तखने तऽ बढ़तै जखन कि सब साइड के सब तरहक लोक रहतै। असगर ककरो ई नहि छै जे माने फूकि दियौ आ उड़ि जेतै हवा में, से नहि हेतै। ताहि दुआरे एहि संस्था में सबके जरूरत छै, चाहे ओ किसान छै, चाहे ओ विद्वान छै, चाहे ओ पंडित छै, चाहे ओ क्यों रहै। एहिमे कोनो तरहक हमरा सब भेदभाव नहि रखने छियै, कारण संस्था बढ़ते तखने जखन कि सब तरहक लोक एहिमे नीचा से ऊपर तक जोड़ देवला छै। आ से भगवानक कृपा से हमरा सब एतेक आशान्वित छी जे हमरा लग सब तरहक कलाकार, सब तरहक सक्षम लोक छथि, बशर्ते हमरा सबके कनि समय देबऽ पड़त। और ओ समय दै के लेल हमसब किछु लोक छी एहन जे हमसब कटिबद्ध छी। आगू की हेतै ई तऽ ईश्वर कहता, भगवानक हाथ में छै। अहाँ लोकनिके हम निवेदन करै छी और किछु नहि मांगै छी, मंगै छी एकेटा जे मैथिल समन्वय समिति के प्राय एहि हॉल में सबके भेटल रही हाथ में। अगर 10 टा के अगर मेंबर बना देलिए, अगर 50 टा के मेंबर बना देलिए, तो मैथिल समन्वय समिति के अहाँ के बड्ड पैघ एकटा योगदान भेटतै। समाज में 2 तरहक लोक छै, एकटा थोपड़ी बजबै वाला, एकटा मरे वाला, एकटा कटे वाला, एकटा मिशन पूरा करे वाला। एखन चंद्रयान पर में चल रहल है, अपन सबटा पूरा देश लागल ओहि पर में। तहिना मैथिल समन्वय समिति अहाँ सबसे एकेटा निवेदन करैया और प्रार्थना करैया और मांग करैया जे एकर जे एजेंडा छै, एकर जे मिशन छै, से आब मौखिक नहि, एहिमे सबटा लिखल छै जे संस्था की केलकैया और संस्था की करऽ जा रहल छै। भले ओकरा 1 साल में होय, 2 साल में होय, 5 साल में होय, 10 साल में होय, पंचवर्षीय योजना होइ छै, ओहि पंचवर्षीय योजना के अंदर में ई कार्यक्रम हेतै। तैं विशेष समय नहि ले हम अहाँ लोग के धन्यवाद दै छी जे एतेक आइ वर्किंग डे छै, आइ वर्किंग डे में अहाँ सब सब गोटा एलहुँ, एहि कार्यक्रम के अपन अमूल्य समय देलियै। हमर विनोद बाबू गार्जियन छिया, झा छिया, झा दुए ठाम से, झा झा स्टेशन, बड़ बीमारी छै झा सबमे, ककरो कोई तो नहीं मानना चाहे छै, लेकिन एहन एहन छै जे यदि दुइयो चारि चारि 10टा 20टा अगर मिल गेलै तऽ कोनो से कोनो मिशन पूरा कऽ दै छै। ताहि दुआरे अपने के हमसब बजा कऽ स्वागत की करब, अपने के तऽ बिहार सरकार के स्वागत हमसब बजेने रहियै, आदरणीय नीतीश बाबू के बजेने रहियै, एहिसँ पहिने की कहै छै जे आयल छलाह ओ दिलीप बाबू। कार्यक्रम होइत रहै छै। अहाँ सब, अहाँ मंत्री जे छी से बिहार सरकार के छी, हमरा सब घरेलू सदस्य छी, और भाई में यदि केओ एक भाई छै तऽ आदमी के अपना अपने आप एकटा गौरव महसूस होइ छै। ताहि गौरव के अहाँ हमरा सबके जतऽ हुए, जे माध्यम से हुए, जे हम ज्ञापन देलहुँ हेँ, ताहि पर अपने एकर जरूर एकरा पुश करिए, आगू बढ़बिए, यह निवेदन। और अहाँ लोकनि के धन्यवाद दैत आओर की कहै छै निवेदन करे, अभिनंदन करे, एतबा कहब जे मैथिल समन्वय समिति एकर ततेक पवित्र दिन में और तेहन निष्कपट भाव में एकर शुरुआत भेल छै जे चाहे हम रही नहीं रही, क्यों रही नहीं रहे, मैथिल समन्वय समिति ऑटोमेटिक चलैत रहते, ई हमरा सबक कल्पना है। एकरा कहि कऽ हम अपना की कहै छै वाणी के विराम दऽ रहल छी। जय मिथिला, जय जानकी, जय महाराष्ट्र।